छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। एहिबेर जितिया बड़ नीक दिन अइ आ बड्ड समयो नीक अइ। एहिबेर 5 तारीखके बृहस्पतिके दिन पड़ैए, 5 अक्टूबरके नहाय खायके अइ, बृहस्पतिके दिन पड़ैए। आ शुक्रके अहाँके 5 6 अक्टूबर शुक्र दिन पड़ैए, ताहि दिन अहाँके से व्रत हैत आ शनि दिन अहाँके पारण हैत। अङ्गूठन तङ्गूठन सब अइ। शनिके पारण हैत अहाँके दस बाजिकऽ 35 मिनटमे, 10:30सँ 5 मिनट फाजिलमे, तऽ बुझू अहाँके 10:40 तक लए भोरमे पारण हैत। कहीं किछु नहि अइ, अङ्गूठन तङ्गूठन सब अइ। बड्ड नीक दिन पड़ै बृहस्पतिके 5 अक्टूबरके नहाय खाय अइ। सप्तमीके अष्टमीके 6 अक्टूबर अइ, ओहि दिन अहाँके व्रत अइ। शनिके अहाँके जे पड़ैए 7 अक्टूबर, ओहि दिन अहाँके पारण अइ। दस बाजिकऽ 40 मिनटमे करू या 35 मिनटमे करू, 10:30मे नहि करब, 10:30मे नहि करब, दस बाजिकऽ 35 मिनटमे करू या 40 मिनटमे करू, से अहाँके व्रत अइ। बड्ड नीक दिनपर अहाँके जितिया एहिबेर अइ। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।